सबसँ पहिले प्रकाश जी, अहाँके हम की कहू, जाहि तरीका से अहाँ मंचके सम्हारि रहल छी, ओहिमे तऽ कोनो ई नहि छै। हमरा लेल बहुत पैघ सौभाग्यके बात आइ कि हम एक परिवार हमर दोसर परिवारके स्वागत कऽ रहल है। हम बिहार मित्र मंडल के तरफ से मैथिल समन्वय समिति के स्वागत कऽ रहल छी। ऐसे पैघ सौभाग्य हमरा नहि लागे हमरा सबके भेटतै। ताहि लेल हम तहे दिल से मैथिल समन्वय समिति के संरक्षक डॉक्टर संदीप झा जी सर के धन्यवाद करै छियनि जे ओ हमरा सबके ई मौका देलथि जे हमसब बिहार सरकार केंद्र मंत्री, सॉरी सर, डॉक्टर श्री विनोद नारायण झा जी के स्वागत कऽ सकी। I am extremely sorry sir. Premchand ji हमेशा हमरा सबके कहै छथिन, हुनकर कहनाइ छनि कि कोनो भी संस्था जखने भी चलै छै तऽ ओहि लेल टीम वर्क के जरूरत होइ छै। हम कम्प्लीटली हुनका संगे एग्री करै छियनि, कम्प्लीटली ई बात करै छियनि। ताहि लेल हम किछु नाम लेब, किछु नाम एहि लेल कथी हिनका सबके हम बहुत टॉर्चर केलियनि हँ जे हमरा ई ई एना एना चाही, ओहिमे कनिको चेंज नहि होना चाही, आओर ओ बेचारा सब ओहि हिसाबसँ काज केलथि हँ। आ बाकी तऽ अहाँ सब बुझि सकै छियै भाइ केना भेलै प्रोग्राम, की भेलै से हमरा नहि पता। ई फर्स्ट टाइम रहै जे हम एते इन्वॉल्व भऽ कऽ केलहुँ। श्री अंगद जी, शिवानंद जी, प्रमोद जी, विमल जी और पंकज जी, आब हम जिनकर नाम लेब ओ हमरा हृदयके बहुत करीब छथि। और ई बात तऽ हम एकदम दिल से कहि सकै छी कि जतेक खुशी आइ हमरा भऽ रहल है कि मैथिल समन्वय समिति के आयोजन में हम सब ठाढ़ छी, हमरा से कम खुशी हुनका नहि भेल हेतनि, ओ छथि श्रीमान राजकुमार जी। ई एहि लेल हमरा और करीब छै कियाकि हिनकर गाममे कोनो माताजीके बहुत पैघ यज्ञ रहनि और हमसब बारम्बार हिनका रिक्वेस्ट केलियनि कि प्लीज श्रीमान जी, अगर अहाँ नहि जाइ तऽ हमरा सबके नीक लागत। एंड फॉर्चुनेटली हम नहि गेला। प्रॉब्लम हमरा सब संगे की छै ने, कतबो हम सब कोशिश करबै ने मैथिली बाजऽके, बट ओ इंग्लिश घुसि जाइ छै। ताहि I am sorry once again. श्रीमान जी, हम हाथ जोड़ि कऽ अहाँके धन्यवाद कहै छी जे अहाँ रुकलहुँ हमरा सब। हम बुझि सकै छी कि अहाँके आइ जे फीलिंग अइ से हमरो वएह फीलिंग अइ, ताहि लऽ कऽ। बाकी जे सब दूर से आयल छी, हमर बिहार मित्र मंडल के जे सदस्य छथि, हमर J N Jha uncle, Anil ji, S C Jha uncle, Shankar ji, हमरा बुझल है कि बाहर के मौसम बहुत खराब छै, तखनो जस्ट हम अहाँके नाही कॉल केलहुँ नाही इन्विटेशन देलहुँ, तखनो अहाँ एलहुँ। I am really obliged. Jai Madhav uncle घूमि फिर के चलि एला, गुड, वेरी गुड। बाकी सबके हम की कही, अहाँ सब एते दूर दूर से आबि कऽ आइ प्रोग्राम के सफल बनेलहुँ, ताहि लेल हम अहाँ सबके तहे दिल से स्वागत, thank you कहै छी। और हम आब चाहबनि जे प्रकाश जी फेर आबि कऽ अपन मंच सम्हारथि।